अहाँके हम फेरसँ कहब कि मिथिला तक मधुबनी नहि, मिथिलाञ्चल नहि, पूरा बिहारके एक एहन न्यूज चैनल अइ जे साइंस, विज्ञान आओर प्रौद्योगिकी पर एहन तरहके न्यूज अहाँके देखा रहल अइ। सर, विशेष बात कि चंद्रयान 3 पर लऽ कऽ न्यूज गरम छै एखन। अपना बिहारोके ओहिमे किछु व्यक्ति छथि, समस्तीपुरके छथि अहाँके। हम सर सीधा पॉइंटपर आयब कि ई जे ऑपरेशन छलै चंद्रयान 3के लऽ कऽ आओर चंद्रयान 2, चूँकि ओ अनसक्सेसफुल छलै, एहिमे सर अहाँके की विचार? एक्चुअली भेलै कि अहाँके चंद्रयान 2मे एकटा एहन सॉफ्टवेयर छलै जे सॉफ्टवेयर ओकरा जो जतऽ लैंडिंग होइतै ओहि लैंडिंगके ओ सबसँ पहिले सेंसरसँ अपना डिटेक्ट करितै आओर ताहिके बाद ओ जे छै से ओतऽ लैंडिंग होइतै। लेकिन सॉफ्ट लैंडिंग कराबऽमे जे भारतके जे चंद्रयान 2 छल से विफल रहल, ओकर मने सॉफ्टवेयरके रीजनसँ, सॉफ्टवेयरके कारणसँ। दोसर बात बता दी जे 7 सेप्टेम्बरसँ लऽ कऽ 2019सँ लऽ कऽ आओर आइ 2023 अछि। देखियौ, 4 सालके अन्दरमे जे हमर भारत एतेक नीकसँ आओर फेरसँ ई चन्द्रयान 3के। जय मिथिला, अहाँ सब देख रहल छी मिथिला तक न्यूज। मिथिलांचल के पहिल न्यूज चैनल मिथिला तक पर आइ हम सब चंद्रयान 3 के लऽ कऽ विशेष वार्तालाप करब। ई विशेष वार्तालाप में मधुबनी के प्रख्यात शिक्षाविद में से एक करण केमिस्ट्री क्लासेस के डायरेक्टर ऋषिकेश कर्ण और फंडा ऑफ फिजिक्स के डायरेक्टर मुनिंद्र सर हमरा संगे रहता। विगत दिनों अहाँ सब चंद्रयान 3 के लऽ कऽ खबर न्यूज जरूर सुनने हैब। चंद्रयान 3 चांद पर खोजबीन करऽ के लेल भारतीय अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो के द्वारा तैयार कयल गेल तेसर चंद्र मिशन अइ। एहिमे चंद्रयान 2 के समान एकटा लैंडर और एकटा रोवर हैत। विशेष बात एहिमे हम बता दी कि एहिमे आर्बिट्रेटर नहि रहत। एकर की टेक्निकल बात छै, चूँकि विज्ञानके जे शिक्षक छथि वएह हमरा सङ्गे बातचीत करता। हम अपन ई स्क्रीन, डिजिटल स्क्रीनके माध्यमसँ अहाँके हरेक ओ इनपुट आओर आउटपुट देखायब कि आबऽवला समयमे एकर की से की विशेष बात छै। चूँकि चंद्रयान 2, चंद्रयान 3 मे बहुत एहन रास लोक अपना मिथिलोके छथि, अपना बिहारोके छथि जे ओहिमे एज ए ऑपरेशन डायरेक्टर काज केलथि हँ। ई तमाम बिन्दु पर हम चर्चा करब। हमरा संगे कर्ण केमिस्ट्री क्लासेस के डायरेक्टर निदेशक ऋषिकेश कर्ण छथि। सर के बहुत बहुत धन्यवाद। सर, अहाँके बहुत बहुत धन्यवाद हमरा स्टूडियो में एलहुँ। अहूँके बहुत बहुत धन्यवाद आओर साथ साथ ई मिथिला तकके हम बहुत बहुत धन्यवाद देब जे एहन बढ़िआँ पहलके हमेशासँ अहाँसभ उजागर करैत एलहुँ हँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अहाँके। अहाँके हम फेरसँ कहब कि मिथिला तक मधुबनी नहि, मिथिलाञ्चल नहि, पूरा बिहारके एक एहन न्यूज चैनल अइ जे साइंस, विज्ञान आओर प्रौद्योगिकी पर एहन तरहके न्यूज अहाँके देखा रहल अइ। सर, विशेष बात कि चंद्रयान 3 पर लऽ कऽ न्यूज गरम छै एखन। अपना बिहारोके ओहिमे किछु व्यक्ति छथि, समस्तीपुरके छथि अहाँके। हम सर सीधा पॉइंटपर आयब कि ई जे ऑपरेशन छलै चंद्रयान 3के लऽ कऽ आओर चंद्रयान 2, चूँकि ओ अनसक्सेसफुल छलै, एहिमे सर अहाँके की विचार अइ? अहाँके की एक्चुअली सभसँ तऽ हम पहिल धन्यवाद देबऽ चाहब ई इसरोके जे आइ हमर जे देश अछि भारत, ओकरा एकटा अलग पौदान तक पहुँचेलथि हँ, किएक तऽ ई कोनो आसान काम नहि छै, बहुत कठिन काम छै अहाँके। एहिसँ पहिले चाँदपर 19टा देश जे छै से अपन अपन जे छै चन्द्रयान भेजने छथि, लेकिन ओहिमे सँ 3टा एहन देश छथिन, रूस, अमेरिका आओर चीन, जे अपन चन्द्रयानके सफलतापूर्वक ओहि चन्द्रमापर पहुँचा पेला। आओर ई अगर चन्द्रयान 3 हमर सबके अगर सक्सेस भऽ जाइए तऽ ताहिमे ई अहाँके चौथा देश भऽ जायत, हमर देश ज्वाइन भऽ जायत एहिमे जे चन्द्रयानके ओतऽ तक पहुँचाबऽमे मूनपर ई सफल हेताह। किएक तऽ ई जे चन्द्रयानके जे भारत पहुँचेलखिन हँ, एहिसँ पहिलहो जे 7 सेप्टेम्बर 2019के जे हमर सबके चन्द्रयान 2 जे विफल भऽ गेल, ओ असफल भऽ गेल, ओकर अहाँके सबसँ मेन रीजन की छलै? तऽ ओकर जे अहाँके ई जे छलै, की कहै छै, ओकर जे स्ट्रक्चर जे छलै, ओकर बनावट जे छलै, ओ बनावटमे किछु अहाँके प्रॉब्लम छलै। प्रॉब्लम की छलै जे ओ लगभग 2 किलोमीटर ऊपर, मात्र 2 किलोमीटर ऊपर जे छलै चन्द्रयान 2, ओ लैंड करऽवला छलै अहाँके चन्द्रमापर, लेकिन केवल 2 किलोमीटर ऊपर जे छै से ओ अहाँके मने सम्पर्क टूटि गेलै। जो हमर सबके एतऽसँ जे छलै, पृथ्वीसँ जे ओकर जे कंट्रोल रूमसँ जे छलै कंट्रोल, ओ अहाँके हटि गेलै। जे टेक्निकल कंट्रोल। हँ, टेक्निकल प्रॉब्लमके कारण हटि गेलै। एक्चुअली भेलै कि अहाँके चन्द्रयान 2मे एकटा एहन सॉफ्टवेयर छलै जे सॉफ्टवेयर ओकरा जो जतऽ लैंडिंग होइतै ओहि लैंडिंगके ओ सबसँ पहिले सेंसरसँ अपना डिटेक्ट करितै आओर ताहिके बाद ओ जे छै से ओतऽ लैंडिंग होइतै। होइतै। लेकिन सॉफ्ट लैंडिंग कराबऽमे जे भारतके जे चन्द्रयान 2 छल से विफल रहल, ओकर मने सॉफ्टवेयरके रीजनसँ, सॉफ्टवेयरके कारणसँ। दोसर बात बता दी जे 7 सेप्टेम्बरसँ लऽ कऽ 2019सँ लऽ कऽ आओर आइ 2023 अछि। देखियौ 4 सालके अन्दरमे जे हमर भारत एतेक नीकसँ आओर फेरसँ ई चन्द्रयान 3के चन्द्रमापर पहुँचाबऽके काम केलथि हँ, ई एकटा काबिले तारीफके बात छै। किएक तऽ एहिमे काफी ज्यादा टेक्निकल प्रॉब्लम होइ छै, काफी ज्यादा ओकरा फेरसँ बनाबऽके, आओर सबसँ बड़का बात जे चन्द्रयान 2 टूटि गेलै, जे विफल भेल, जाहिके कारण हिनकर जे छै आदमीके मनोबलो टूटै छै। तऽ ओकर मनोबल जे छलै टूटल, लेकिन ई मनोबल अपन आपमे एतेक बनाकऽ रखला भारत आओर भारतके साइंटिस्ट। हम हुनका इसरोके जतेक भी प्रतिनिधित्व करऽवला छथिन, हम सबके फेरसँ एक बेर धन्यवाद देबऽ चाहब, जिनका कारण जे छै से आइ फेरसँ 4 सालके, मात्र 4 सालके अन्दरमे एहन कोरोना एहन जे छै संकट आयल छलै, महा आपात आयल छलै पूरा देशमे, ताहिके बावजूद 4 सालके अन्दरमे ई फेरसँ चन्द्रयान 3के ई चन्द्रमापर पहुँचाबऽके काम केलखिन हँ। साथमे हम बता दी जे 7 नवम्बरके जे सॉरी 7 सेप्टेम्बरके जे 2019मे जे आशा सबके पूरा जे 1.25 करोड़ जो ई जे छथिन भारतीय, जकर जे आस मनोबल टूटल छलै, हमरा लागैए किछु दिनके बाद ओ जे छलै मनोबल ओ फेरसँ एकटा बढ़ि जेतै आओर भारतके जे ई चन्द्रयान हेतै ओ सफल हेतै। सर तऽ एकटा बात हम ई कहब कि देखल गेलैए कि चन्द्रयान 2 जखन चन्द्रमा पर जाइ छलैए तऽ ओकर सम्पर्क टूटि गेल छलैए, जे ओकर टेक्निकल भाषामे शायद सॉफ्ट लैंडिंग शायद नहि भऽ पायल छलैए, जाहिमे तत्कालीन समयके जे डायरेक्टर छलखिन हेँ इसरोके के सिवान, ओ कानऽ लागल छलखिन हेँ। मंगल दिन छलैए हमरा जानकारी से जतऽ तक, नरेंद्र मोदी भारतके जे माननीय प्रधानमंत्री जी छथि हुनका मतलब आशीर्वाद देलखिन, पीठ थपथपेलखिन आओर कहलखिन कि लगे रहिए, डटे रहिए, रिजल्ट पॉजिटिव मिलेगा। आओर आइ ओ दिन छै, रिजल्ट कतौ ने कतौ सर पॉजिटिव भेटलैए। निश्चित निश्चित 110%। आओर हुनकर जे मनोबल बढ़ेलखिन, आइ वएह मनोबल बढ़ाबऽके रीजन छै कि मात्र 4 सालके अन्दरमे सर कोइ देश अहाँके जल्दी सोचबो नहि करै छै, खास कऽ भारत एहन देश जे फर्स्ट टाइम मने सोचने छलै। सबसँ पहिले जे चन्द्रयान 1 गेल छलै, जे चन्द्रयान जे अखन मून पर अहाँके पानि जे छै से तरल रूपमे छै, एकर पता ओ लगेलकै, हँ लिक्विड रूपमे छै, एकर पता ओ लगेलकै। ताहिके बाद चन्द्रयान 2 जे विफल भेलै तऽ काफी ज्यादा हतोत्साहित भऽ गेल रहथिन जे हुनकर इसरोके जे टीम छलखिन से पूरा, लेकिन जे माननीय नरेंद्र मोदी जीके द्वारा जे सबके एकटा प्रोत्साहन देल गेलै कि नहीं आप फिर से लगिए, हम आपके साथ हैं, तऽ ई सब सारा जे सिचुएशन छलै एहिमे कनि हुनका आओर मनोबल बढ़लै। आओर वएह रीजन छै जे आइ 4 सालके अन्तरालमे एतेक कम टाइममे ई चन्द्रयान 3के भेजैमे सफल भेलै। सर जनरली भारतमे बहुत सारा एहन मूवी आबै छै आओर एक दूटा अहाँ स्क्रीनशॉट या सोशल मीडिया पर देखने हेबै कि एक तरफ साइकिल पर किछु इक्विपमेंट्स जे छै से जा रहल छै तऽ कहल जाय, आ दोसर तरफ हमर चन्द्रयान 3 एखन जा रहल छै। भारतके ओ दशा आओर एखनके दशामे बहुत डिफरेंसेस छै, पहिल बात। दोसर बात कहल इहो जाइ छै कि चन्द्रयान 3 या 2 या 1, यानी कि इसरोके जे एकटा लिमिटेशन छै बजटके लऽ कऽ, ओहिसँ बेसीमे भारतीय जे फिल्म होइए ओ हॉलीवुड हइ बॉलीवुड हइ ओकर बजट रहै छै। हम अहाँ ओहू बजटसँ कममे जे छै से मतलब एहन एहन उपकरणके ऊपर भेज दै छियै। सर कतहु ने कतहु भारत तपोभूमिके देश छै, मेहनतीके देश छै, किसानके देश छै, ओ कतहु ने कतहु सर इंगित नहि भऽ रहल छै? जी जी निश्चित। सबसँ बड़का बात छै कि जेना हम एकटा न्यूज देखै छलहुँ तऽ ओहिमे कहल गेल छै कि जे नासा छै से हमर इसरोके बहुत बाद ओकर स्थापना भेलै नासाके, आओर इसरोके स्थापना बहुत पहिले भेलै, लेकिन आइ कहीं ने कहीं चन्द्रमापर जे सबसँ पहिला आदमी जे भेजैवला छलखिन ओ नासा छलै, जे सब मने इसरोके बाद हुनकर स्थापना भेलै आओर ताहिके बावजूदो ओ चन्द्रमापर भेज देलखिन। सबसँ बड़का रीजन छलै ओतऽ अहाँके इकोनॉमिक प्रॉब्लम। आइके डेटमे देखियौ भारत नहि भेज पेलै अखन तक। भारत जे छथिन जे नासा पहिले भेज देलकै, जबकि भारत नहि भेज पेलै। एकर सबसँ बड़का रीजन छलै कि इकोनॉमिक कंडीशंस हमर भारतके जे छलै से जे इकोनॉमिक कंडीशन हेबाक चाही, जतेक पैसा ओकरा मने इसरोके पास हेबाक चाही, ओ ओकरा पर्याप्त मात्रामे नहि देल गेलै या ओकरा पास नहि छलै, हँ, जाहिके कारण ओ अहाँके ओतऽ तक अपन जे छै चन्द्रमापर एतऽके आदमी नहि पहुँचलै। लेकिन सबसँ पहिले नासा पहुँचा देलकै, ओकरा कहीं ने कहीं स्ट्रॉन्ग छलै। देखियौ सबसँ बड़का बात की होइ छै कि जे देश अहाँके लीड भऽ रहल छै ओकर लीडिंग करऽके जे पावर कैपेसिटी होइ छै, ई सबसँ बड़का रीजन छै। किएक तऽ आइके डेटमे अगर जब तक अहाँके जे देशके लीड कऽ रहल छथिन ओ जब तक एक सपोर्ट नहि करथिन, जब तक ओ एक मनोबल नहि बढ़ेथिन, जब तक ओ इकोनॉमिक्सके जो इकोनॉमिक प्रॉब्लम छै, जे आर्थिक तंगी छै, ओकरा दूर नहि करथिन, तब तक कोइ भी साइंटिस्ट जे छै से ओ कोनो भी यान होइ, या चन्द्रयान होइ या अखन एकटा गगनयान तैयार भऽ गेल छै, जे किछु दिनके बादमे अगर एकर सफल बढ़िआँसँ भऽ जेतै तऽ हमरा लागैए गगनयानोके जाइमे कब मने ज्यादा टाइम नहि लगतै। तऽ ईसब कहीं ने कहीं एकटा लीडिंग पावरके ऊपर जरूर इंगित होइ छै या जरूर ओहिपर प्रभाव पड़ै छै। ई तऽ सर बात भऽ गेल। आब चंद्रयानके सर ई मिशन की छै, एकर आखिर मतलब मोटिव की छै, आखिर किया गेलै, ई अगर टेक्निकल भाषामे बता पाबी शॉर्टमे तऽ। जी जी निश्चित, बड्ड नीक क्वेश्चन अछि अहाँके नीतीश जी, किएक तऽ ई क्वेश्चन बहुत कम आदमी करै छथिन आओर जे अहाँके क्वेश्चन अइ ओ शायद जे देखै छथिन दर्शक हुनका किछु चंद्रयान थ्रीके बारेमे आओर ज्यादा डिटेल नॉलेज भऽ जेतै या आओर जानैत हेथिन तऽ ओहिमे किछु नॉलेज इम्प्रूव हेतै। एक्चुअली छलै कि कि जे कहल जाइ छै जे हमर जे पृथ्वी अछि ई पृथ्वीसँ जब स्टार्टिंग छलै भेल जतेक प्लानेट ग्रह सब जे बनल छलै तऽ पृथ्वीके बीचमे आओर मंगल ग्रहके बीचमे अहाँके एकटा थिया नामके ग्रह आयल छलै। थिया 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 नामके एकटा ग्रह छलै जे ओ थियाके स्पीड काफी ज्यादा स्पीडसँ ओ हमर भारत ई जे छलै पृथ्वी, ओ पृथ्वीके तरफ आबि रहल छलै। ठीक छै, पृथ्वीसँ ओ काफी ज्यादा लाखो मने जे छै से ओकर किलोमीटर पर आवरके स्पीडसँ ओ अहाँके टकरेलै पृथ्वीसँ, एना कहल जाइ छै, मानल गेल छै, हँ, जे टकरेलै आओर टकरेलाके बाद पृथ्वीके किछु जे भाग छै ने से ओ स्पेसमे जाकऽ फैललै, तऽ ओतऽ अहाँके चन्द्रमाके निर्माण भेलै, मूनके निर्माण भेलै। ठीक छै, तऽ एहि सबके पता लगाबऽके लेल जेना मूनके जतऽ ई एखन सॉफ्ट लैंडिंग कयल जाइ छै ओकरा अहाँके कहल जाइ छै लूनर स्पेस, जे लूनर स्पेस पर जे जगह पर लैंडिंग हेतै ओकर नाम छै लूनर स्पेस। लूनर स्पेस अहाँके ओतऽ यह जे चन्द्रमा छै, मून छै, ओकर अहाँके दक्षिण भागमे एकर लैंडिंग मने लैंडिंग भऽ रहल छै आओर ओ जगह अहाँके बहुत कठिन छै ओतऽ लैंडिंग करनाइ, किएक तऽ ओतऽ जे टेम्परेचर छै से कंटिन्यू अहाँके बदलैत रहै छै। आसान भाषामे कहूँ तऽ ओतऽ पहुँचनाइ बहुत कठिन छै। बहुत कठिन छै। आओर जे चन्द्रयान टूमे छलै प्रॉब्लम, जे जे गलती छलै से मने सुधारि कऽ आओर चन्द्रयान थ्रीके भेजल गेल छै। बहुत ज्यादा इम्प्रूवमेंट भेलै ओहिमे, एकटा रोवर छै आओर एकटा लैंडर छै आओर जे एकर एकटा पोस्टलेशन मॉड्यूल्स जे छै से एकर जे पहिले जे चन्द्रयान टूमे जे भेजल गेल छलै ऑर्बिटर, ओ ऑर्बिटर अखन वर्क कऽ रहल छै। ठीक छै, चन्द्रमाके ओ चारू तरफ घुमि रहल छै, ऑर्बिटमे छै ओ अखन तक आओर ओ वर्क कऽ रहल छै ऑर्बिटर। तऽ ऑर्बिटर की करै छै कि जखनते लैंडर जे उतरतै, लैंडर अहाँके उतरतै मूनपर, मूनपर उतरिते मात्र ओतऽसँ रोबर ओहिमेसँ निकलतै आओर रोबरके मेन काम की छै, ओ जे छै से ओतऽ जे सॉइल छै, मिट्टी जे छै, ओ मिट्टीके अन्दरमे जे बहुते सारे केमिकल कम्पोनेंट्स वगैरह छै, तऽ ओ सब टकरायलाके बाद ओहिमेसँ अल्फा रेज, एक्स रे जे छै निकलतै आओर ओ जे निकलतै तऽ एकटा जे अहाँके रोबर छै ओ रोबरमे अल्फा रेज डिटेक्टर लगायल गेल छै जे अल्फा रेजके डिटेक्ट कऽ कऽ ओ डायरेक्ट अहाँके पहुँचेतै एकरा पास लैंडर आओर लैंडरसँ ओ अहाँके जेतै की कहै छै ओकरा रोबर ऑर्बिटरमे आओर ऑर्बिटर ओ अहाँके डायरेक्ट जे छै से अर्थके सूचित करतै, सूचना देतै आओर ओकर कम्युनिकेशनके बनाकऽ रखतै। साथ साथ जे चन्द्रमाके जे एटमोस्फियर वगैरह छै ओकरा बारेमे अहाँके पता लगेतै ई की कहै छै ओकरा लैंडर। लैंडरमे अहाँके सोलर सिस्टम लगायल गेल छै, सोलर सिस्टमके साथ जे ओकर हीट्सके थोड़ा ओ अपना अथी हेतै, ओहिमे अहाँके कैमरा लगायल गेल छै, काफी हाई रेजोल्यूशनवला कैमरा छै जे टोटल अहाँके दृश्य जे छै से ओतऽसँ लैंडर ओतऽ प्रोवाइड करबेतै आओर कम्युनिकेशन जे होइ छै ओकरा करनाइ बड़ा मुश्किल छै। तऽ सबसँ बड़का मने अगर हम शॉर्ट कट शब्दमे कहू, छोट शब्दमे कहू तऽ मेनली जे जे अर्थके जे अहाँके जे उत्पत्ति भेल छै, पृथ्वीके जे उत्पत्ति छै, ओकर रियल स्टोरीके जानऽके लेल एकरा भेजल गेल छै। आओर हमरा लागैए अगर ई सफल भऽ जाय तऽ ई पूरे विश्वमे हमर ई पहिल देश हैत जे एहि चीजके बारेमे पता लगा कऽ आओर पूरा दुनिआँके बता सकै छै। दोसर हम अहाँके बता दी, एहिसँ पहिले जे छलै अहाँके भेजल गेल तऽ ओ विदेशी नेटवर्कके यूज कयल जाइ छलै स्पेससँ हमर अर्थ तकमे ओकरा कम्युनिकेट करऽके लेल, एक दोसरासँ कम्युनिकेट करऽके लेल, लेकिन एहिबेर इण्डियाके द्वारा, भारतके द्वारा ई खुदके नेटवर्क बनायल गेल छै जे ओ स्पेससँ आओर ई पृथ्वी तक ओकरा कनेक्ट कऽ कऽ रखतै। आओर ताहिसँ पहिले डाटा सब भी चोरी होइ छलै। अखनके डेटमे एहिसँ पहिले एकटा देशमे छलै जे ओ अपन छलै भेजने आओर दोसर देश के नेटवर्कके साथ छलै ओकर ज्वाइंट, जाहिके कारण ओ डाटा छलै चोरी कयने, लेकिन ई आब से नहि हेतै। तऽ हमर भारत आब अहाँके पूर्णतः से आत्मनिर्भर भऽ कऽ बदलि रहल यऽ आओर पूर्णतः से जे कहै छथिन जे प्रधानमंत्री जीके जे एकटा छै कि आत्मनिर्भर भारत हेबाक चाही, आइ जे ई चन्द्रयान थ्री गेलैए शायद आब एहिसँ हमरा सबके लागैए जे नहि, जे हमर भारत जे अइ से जरूर आत्मनिर्भरके तरफ बढ़ि गेलियै जे अपन खुदके नेटवर्क स्थापित कऽ कऽ आओर स्पेससँ अहाँके जे चन्द्रयान थ्री छै ओकरा कनेक्ट कऽ कऽ राखै छथिन। ई बहुत बड़का बात छियै। आओर ओतऽ सॉफ्ट लैंडिंग करवानाइ सबसँ बड़का बात, जे दक्षिण भागमे जतऽ लैंडिंग हेतै चन्द्रमाके ओतऽ अहाँके सूरजके जे किरण छै कखन तऽ एबो नहि करै छै, किएक तऽ ओ अहाँके लगभग अन्धेरा भाग छै जतऽ ओ हेतै। ठीक छै। आओर ओकर एकेटा भाग छै जे पृथ्वीसँ देखाइ दै छै चन्द्रमाके, आओर जे भागपर ई लैंडिंग हेतै ओ भाग देखाइतो नहि छै। तऽ ओतऽ लैंडिंग करनाइ कहीं ने कहीं कठिन छै, आओर ई कठिन काममे भारत आगाँ आयल हँ। ई बहुत बहुत हमरा सबके लेल खुशीके बात अइ आओर हमरा सबके लेल गौरवान्वितके बात अइ जे हमसब एहि भारतके निवासी छी। चूँकि हम अहाँके पहिले ही कहि देने छी कि ई डिस्कशनमे हमरा सङ्गे दूटा शिक्षक छथि, एकटा ऋषिकेश कर्ण छथि आओर दोसर फंडा ऑफ फिजिक्सके डायरेक्टर मुनीन्द्र सर छथि। ई दुनू अहाँके तमाम टेक्निकल पॉइंट्स बतेता। आओर अहाँके हम फेरसँ बता रहल छी कि मिथिलाञ्चलके पहिल न्यूज चैनल मिथिला तक न्यूज पर चंद्रयानके लऽ कऽ ई विशेष वार्तालाप भऽ रहल अइ। एकर 2 सँ 3टा एपिसोड अहाँके सामनेमे पहुँचत। पहिल एपिसोडमे हमसभ दुनू शिक्षकके बात सुनब, दोसरमे ई विजुअल्सके माध्यमसँ ई सब बतेता, आओर तेसरमे at the end of the discussion जे कंक्लूजन निकलतै ओ दुनूके एके फ्रेममे हम अहाँके सामने राखब।